अमरूद। कनी जो थपड़ी बजैतियै तऽ और आनंद अबितै। अच्छा, तखने एकरा से मास्टर साहब पूछलखिन कि बेटा, ये बात बताओ कि हिंदुस्तान में सबसे ज्यादा बर्फ, हिंदुस्तान में सबसे ज्यादा बर्फ कहाँ गिरता है? ई छोरा पैंट के समटैत कहै छै, सर, दारू के गिलास में। अच्छा, मास्टर साहब एकरा गणित पढ़बै छलखिन। अच्छा, बच्चा के अहाँ चाचा कम नहि बुझियौ। आइ काल्हि बच्चा नहि जन्मै छै, 2000 ईस्वी के बाद डायरेक्ट बाप जनमि रहलै। एकटा बच्चा हॉस्पिटल में जन्म लेलकै। जन्म लैत नर्स के कहै छै, मैडम, मोबाइल देना। आ मोबाइल सबसँ बड़का समस्या छै एखन के जीवन में। अच्छा, मोबाइल से जे अहाँके बात कही तऽ हमर सबके गाड़ी जखन एतऽ लगलै तऽ एगो दलान छै जतऽ हमसब गाड़ी लगेने छियै। ओतऽ एकटा कक्काके देखलियनि जे स्पीकर ऑन कऽ कऽ माथा परमे लगेने छलखिन मोबाइल आओर तहन बतियाइ छलखिन। तऽ हम कहलियै, चाचाजी, आदमी कानमे लगा कऽ बतियाइ छै, स्पीकर ऑन कऽ कऽ मुँह लग लगा कऽ बतियाइ छै, ई अहाँ मूड़ी पर किया लगेने छियै? कहलखिन, चुप रह, हम अपन किस्मतसँ बतिया रहलियै। अच्छा, मोबाइल, हमर एगो 4 सालके भतीजा अइ, तऽ अखन इंग्लिश मीडियम जे पढ़ाइ चलै छै तऽ इंग्लिश मीडियममे ए सँ एप्पल, बी सँ बैट, सी सँ कैट धियापुता याद करै छै। लेकिन नहि, बच्चा सब डेवलप कऽ गेलै। ओकरा मोबाइलके एप्सके नाम सेहो सर ए सँ जेड तक लए याद छै। हमर 4 सालके भतीजा अइ, हम सुना रहल छी। भतीजा तऽ हमर छै नहि, कियाकि पेमेंट एके आदमीके भेटै छै तऽ हमरे सुनबऽ पड़तै। लेकिन ओहिसँ पूर्व चाहितो एक बेर जोरदार कनि थपड़ी बजा दैतियै तऽ मोन आनन्दित भऽ जैतै। कहै छै सर कि कुछ पाने की कमी कुछ खो कर समझता हूँ। आदमी की खोइ देलकै एहि कोरोनामे एहन? कहियो पहिले बरदके जाबी लगै छलै, आब आदमियो सब, हमहूँ सब अहाँ जाबी लगबै छियै। तैं कहलियै कि कुछ पाने की कमी कुछ खो कर समझता हूँ, हंसी की कीमत मैं रो कर समझता हूँ और ये दुनिया कहीं हंसना ना भूल जाए, इसलिए बादशाह होकर भी मैं अपने आप को एक जोकर समझता हूँ। इसलिए बादशाह होकर भी अपने आप को मैं एक जोकर समझता हूँ। देखियो, हमर 4 साल के भतीजा केना ए सँ जेड तक ले मोबाइल के एप्स के नाम बतबै छै। अहाँ सब सुनि लियौ, तखन थपड़ी बजेबै। देखियौ, कहै छै, ए से एंड्रॉइड, बी से ब्लूटूथ, सी से कैमरा, डी से डाटा। कनि कनि थपड़ी बजा दियौ ने एक बेर। जेड तक ले लऽ जेबै ने एकरा। अहूँ सबके नीक लागत तऽ थपड़ी बजेबै आ जे नहि बजेतै ताली तकर सातो विद्यानाश, से देख लेबै। ए से एंड्रॉइड, बी से ब्लूटूथ, सी से कैमरा, डी से डाटा, ई से ईमेल, एफ से फेसबुक, जी से गूगल, एच से हार्डवेयर, आई से इनबॉक्स, जे से जोक बुक्स, के से कीबोर्ड, एल से लाइन, एम से मैसेंजर, एन से नेट, ओ से आउटबॉक्स, पी से पैटर्न, क्यू से क्वालिफिकेशन, आर से रैम, एस से सर्च, टी से ट्रांजैक्शन, you से यूसी ब्राउजर, वी से वाइब्रेशन, डब्ल्यू से वेबसाइट, एक्स से एक्सटेंडर, वाई से यूट्यूब और जेड से गैजेट कहै छै आइ काल्हि के बच्चा। दुनिया तते बदलि गेलै। मोबाइल बड़का बीमारी छै। जो नीक लागल हुए तऽ एक बेर कनि जोरदार थपड़ी। से कलर टीवी, डी से दंगल टीवी। कनि एक बेर थपड़ी बजा दैतियै, आनंद आबि जैती कनि। ए से आज तक, बी से बिंदास, सी से कलर टीवी, डी से दंगल टीवी, ई से ई टीवी, एफ से फैशन टीवी, जी से गंगा टीवी, एच से हंगामा टीवी, आई से इंडिया टीवी, जे से जया टीवी, के से कोलकाता टीवी, एल से लोकसभा टीवी, एम से महुआ टीवी, एन से न्यूज नेशन, ओ से ओसी बंगला, पी से पड़ोसी बंगला, क्यू से क्यू टीवी, आर से रिश्ते, एस से सोनी मैक्स, टी से टेनिस बॉल, you से यू टीवी, भी से भी टीवी, डब्ल्यू से वेस्ट बंगला, एक्स से ट्रिपल एक्स, वाई से याहू टीवी और जेड से जी टीवी होइ छै। एक बेर जोरदार थपड़ी बजाबियौ। हाँ, आप बेसी।